जा लाज नहीं होइ छौ एते बेइज्जत जे दोसर के कहने रहितियै तऽ उठ के भागि गेल रहितियै आ ई निर्लज्जा के ई निर्लज्जा के पी ले पी ले। आहा, की टेस्टी अछि, बाप रे बाप। दिनो दिन हमर कनिया जे छै खाना बनबऽमे एक्सपर्ट भेल जाइ छै। हाँ, आइ बड़ सुन्दर खाना बनेलहुँ हँ, मन होइया की अहू से सुंदर बनैतियै। मन छलियै फेरा डाउन के छौंका लगा दियै, फेरे डाउन से छौंक दितियै। तऽ लेकिन लगा कहलियै देतियै ना। कि आ ना, उहे नौबत आबि रहल छै, बहुत जल्दी फेरा डाउन से छौंक देब की। अहाँके जे छै ने कोनो होटलमे हाँ खाना ताना बनबऽ वला मे नौकरी जे भऽ जायत रह, बाप रे बाप। तखन तऽ बैस के खाइ छियै आ तखन अहाँ सूत के खैतियै, मुँह मे सूत के खैतियै। अरे एखन बैसे सुति के कऽ या खाइ छियै। बैठ कऽ, हँ, भोजन तऽ पेटे मे जेतै ना। वएह ना। अहिना बना बना कऽ हमरा परले परले हगैत रहती, हम पंछुओ करा देती। है, एना किया बजै छी है? रे बुढ़बा, लाज नहीं होइ छौ तोरा? हाँ? ग्रहण नहीं होइ छौ रे? चूरू भर पानि में डूब के मरि जेते तू। है, तऽ खाय मे लाज कथी पानि में के? डूब के मरि जेते तू। किया किया डूब के मरि जेबै? कर्जा लऽ लऽ के आ तोरा जे खाय ला दै छियै कऽ कऽ के, हानि होइतियौ ने तऽ जहर माहुर खा के मरि जैते न, तऽ हानि होइतियौ तऽ कतौ कमा खोटा के पैसा उपार्जन कऽ के आनते तू आ तब बैसते न तऽ कर्जा भर वाला के थारी तरुआ तर के दितियौ। तऽ कर्जा वाला के कर्जा नहि लै छै तऽ चुकेबै हमे कि तोहर बाप चुकेतौ? हैं, बाप चुकेतौ? ओ, कर्जा लिए के हे शौक छौ। नाटक नहि कयल कर, जखन खाना पर बैसी आ 4टा रामायण उकटि दै छै गई। एहिसँ बढ़िआँ छौ नहि जल्दी खाइ लए, नहि जे खाइ लए। तऽ अंगना में आबै छै किया जे ठूसा ला दै छियै? देखियौ ने केना खाइ छै, खाइ छै केना से देखियौ। दलित रहा के कनिको लाज नहि होइ छै। लाज जे धोआइत रहै तऽ आगा आगा आई रही, सरफ साबुन लऽ के लाज धोअ में लागल। जो बोहक पोता खो, पेट में कछबी भेल छौ। लाज नहि होइ छौ? एते बेइज्जत जे दोसर के कहने रहितियै तऽ उठ के भागि गेल रहितियै आ ई निर्लज्जा के ई निर्लज्जा के पी ले पी ले। बाप रे गई बाप। मुंह के बंद रखबे। हमर मुंह भरि बंदे पेट खा छै। देबे। ना ना, खो न खो, माल नहीं नहीं जाय तड़का। तरकारी के की कने बड़ाई कऽ देलियौ? आनि दै छियै माथ आरो। पर चढ़ आ ना, माथ पर आ ना। पूरा हे की दे, कढ़ाइए हे की दे, दै छियै। मुँह दे। बोहक पोता रे, पेट में कछबी कर ल, कछबी। कछबी रात में पंतुआ छान देबो, खूब खाइए। जा जा, केहन छा केहन छा, लात धोने ने छा। बाप रे बा, देखी ने केना खाइ छै, कुत्ते बिलाई तऽ छित्ते छै। बोहक पोता, जा जा, केहन छा, खो खो खो। पैना दियौ एगो मुंह में धरी आ सट से ठेल लिए। रे पैना रे खो न खो न, छोड़ किया देली, खो। आ कहि दै छियौ, खाइ काल में जे बेसी सिखला रह तऽ मुड़ी दऽ कऽ तोड़ि देबौ। कह तोही होर तोही। सारा दुआ देहो पर जूठ धऽ देलक रे। रे भात जजियार में लो बोहक पोता तऽ पेट में जुई ना बांध देबो, से बुझ रखिए। तो भात तरकारी जे जियान केले ना, दाल ई मूंग के दाल हम केने छलियै मसूरी के फेट के, आइ से तोरा लेल चूल्ही में लेबा नहीं लगा देलियो तऽ तू बुझ रखिए। अहिना करबै तभी कमाए धमाए, अहिना छोड़। बियाह सबके सब करबै छै, लेकिन एहन नहि कऽ दै छै कोढ़िया। सुनू सुनू। हमरा कहै छी? हँ, अहाँके नहि कहबै तऽ गौआँके कहबै? से पहिले कहू। की कहू ने। बियाह करा दै छियै लोकके गाँव घरमे तऽ बड़ नीक बात। एहिसँ पुण्य दुनिआँमे किछु नहि भेलै। गंगा कमला नहाय लए जेतै से बियाह करेने ककरो बेटीके भेलै। से पहिले तऽ कहू। हइए है। आँय? केहन केहन देखै छियै गरीब के, केहन केहन बूढ़ पुरान के, केहन जवान के, विकलांग के, अन्हरा कना बहिरा सबके करा दै छियै हम, जोड़ी बंधन लगा दै छियै। सएह बुझियौ तऽ सबके तऽ जोड़ी बंधन लगा दै छियै। हाँ। लेकिन अहाँके तऽ बियाह करबैके रहैया, बियाह करा दै छियै, भऽ गेलै। एकर बाद की होइ छै से तऽ घुरो के नहि तकै छियै एको बेर। देखो, ओकर बाद से हमरा पहिले की कहू। टेंशन, हमरा की लेन देना। कहे ने श्या बहु घर गेल अगुआ के मुँह की दुनसन भेल, तऽ से वाला बात है। देखियौ, से बहु घर गेलै ई कहानी बनल छै, हमरो पता छै, अहूँके पता छै, सबके पता छै। हाँ। लेकिन ई सोचियौ जे ककरो कष्ट होइ छै तऽ कनि घुरो के जाके ताकियौ के ना, आकि सीधे ओकर बाप माय से पाइ कि बेटा अथी बूढ़ बुढ़वा से पैसा लऽ लेलियै, भऽ गेलै घंटी। बुढ़वा के जे बियाह करेने छियै हाँ। तऽ एक तऽ ओकर कनिया रहै, कनिया छै केहन आ बुढ़वा छै केहन, तऽ बुढ़वा से घूस लऽ कऽ तखन बियाह केलियै, से ओकरो माय बापके औकात नहि रहै, ताहि दुआरे बियाह कऽ लेलकै बूढ़ जमाए। हँ, आ दोसर ई बुढ़वा कमाइ छै नहि खटाइ छै, एक थारी कऽ बैस कऽ घरमे खाइ छै, आ से अहाँके नीक लगैया? से पहिले कहू ने। ने सर्फ ने साबुन किछु नहि घरमे आनि कऽ दै छै, बेचारी कर्जा वर्जा लऽ कऽ खाना बनबै छै आ तखन जा कऽ ठुसि ठूसि लै छै अङ्गना से निकलि जाइ छै लड़ाइ कऽ कऽ बुझलियै बुझियौ ई तऽ गलत बात करे है कन बुढ़बा के बियाह शादी करा देलियै एकटा बियाह होइ नहि छलै केना केना कऽ के गरीब घर के बेटी छलै कहलियै कि करा दै छै बियाह फ्री में बियाह भऽ जेतै आ देखियौ एना जे करतै निठल्ला नहि तऽ निकम्मा नहि तऽ काम चलतै आ काम चलतै ओ कनिया रहतै से पहिले कहू तऽ कुलीन बेटी छै जे ओकरा पर छै से कहू पहिले ओकरा माय बापके औकात नहि रहतै दुआरे नहि तऽ एहिसँ सुन्दर लड़का नहि होइतै एहने लड़का करितै नहि लेकिन आइ तक तऽ हमरा कहियो नहि कहलक अहाँके केना नहि कहत घंटी नीक बुढ़बा बात की कहलक छै? नहि ओकर कनिया हमरा कहलक कि एना एना बात एहन दिन है राति है घंटी बुढ़बा अहाँके केना कहत घंटी बुढ़बा तऽ अपने ठूसै छै एक थारी कऽ आ जाकऽ बाड़ीमे लटिन कऽ अबै छै से पहिले कहू तऽ ओकरा कोन जरूरी छै कहत अहाँके कनिया तऽ कनिया जे कहत ओ कनिया मनिया छै अहाँके घर कतऽ छै से ओकरा देखल छै से पहिले कहू ई तऽ सारा सारी लेकिन गलती करै है। गलती आँय? करै छै गाय गद्दा बियाह- करवा देने छियै बुझलियै बियाह केलकै तऽ कम से कम ओकरा भरपाई करतै ने खेनाइ पिनाइ सिंगार पेटार कपड़ा लत्ता सब कुछ देतै ने कुछो नहि कहै छै परिवार बड़ जोड़तै नीक ने लगैया खर्चा जोड़त किदन फटैया तकर पर ओहि बुढ़वा के होइ छै बुझलियै जे कमाइ खटाइ नहि बज्जर खसल छै आगि लगा ओकर दुख दर्द देख कऽ हमरा सबके नहि रहल छै अच्छा ठीक है यहाँ घबराउ नहि कखनो अगर बुढ़वा हमरा भेटतै ने आ हाँ। नहि हेतै तब जाइ छियै हम ओकरा घरे आ तब हाँ, भाँज जाइयौ पता घरे, करै छै कि की कहियौ केना दिन है नहि हेतै तऽ छुटम छुटा करबा देबै हाँ, आओर करबा कथी दियौ, करबै दोसर करतै दोसर बियाह। बियाह करतै अरे अभी ओकरा धिया पुता भेलै हन देखै छियै अभी केना नहि, छोड़ा नहि मर्दबा भेलै हन बियाह करै लए धिया-पुता। तैयार भऽ जेतै आ एहन तऽ सब हते हक पुत्र भऽ कऽ कर कानतै तऽ अहाँके पड़त बौआ बुझलियै देखियौ हमरा किया पड़तै हम तऽ केना जोड़ी नहि बंधन पड़तै? लगा दै छियै दुखे देखियौ दुख आब अहाँ हेतै तऽ देखै मे नहि एते पड़तै, सुन्दर से छियै पहिले अंदर मे कहू। की हैत नहि हैत जब कीड़ा खा खीरा छियै ककड़ी छियै तऽ ओकरा फाड़ि के हम देखब चीर के फाड़ि कऽ तेनाहिते नहि लोक से हम देखै बियाह छै। करा देलियै आब सबके अंदर सब मे की बुझै है छै नहि है फाड़ि के कऽ नहि देखियौ देखै छै लेकिन कनि आदमी चिन्ह जुलुम बाप रे होइ बा, ई छै कनिया कहलकै अछि कि कसाई अछि आँय? कका, कथी भेलन कहै छथिन कनिया छै अथी अछि की कसाई अछि की भऽ गेलन से कहत पहिले हमरा एकटा चीज बताबऽ की आँय? कि खाय लए जे केओ बैसै छै हाँ। आँय, तऽ खाना दऽ कऽ ओकरा जे चारिटा आशीर्वाद दहक उपराग दहक बात कहबहक आँय, ई नीक काज भेलै मौगी सबके इएह काज छै सुनत ने कहै छथिन मौगी सबके इएह काज छै लेकिन एगो बात इहो करत जे बियाह कऽ लेथिन आ बियाह कऽ कऽ आ कनियाके घरमे आनि कऽ राखि देथिन एक तऽ बियाह नहि कतहु होइ छलनि तऽ मंगला उधार कऽ देलकनि से पहिले कहू आँय आ तकर बाद जे एक थारी खा लै छथिन आ अङ्गनासँ निकलि जाइ छथिन आओर चीजके हिनका टेंशने नहि छल तऽ कोन औरत नहि बजतनि से बाप कहथुन। रे बाप आँय? सबटा मौगी के एकेटा लीला सुनियौ सब मौगी के एकेटा मने आब उचित हाँ बात कहलियनि नहि, नीक बात नहि। कहलियनि तऽ इएह लीला से कहू बाप दऽ जाइ छै आँय? एते आ हाँ। कहै छै एते दऽ गेल आँय बापे बाप- खर्चा जोड़ै तऽ छै सुनत ने आँय? बाप एते की एते दऽ गेलै कतबो दऽ कऽ हिनका लगमे दऽ गेलै से पहिले कहत तऽ आब तऽ खर्चा ई ने जोड़थिन कि बापे जोड़तै से कहत आइ तऽ खर्चा ले तो जाइ छै खर्चा जोड़ै लए देखथुन, तो हम खर्चा किया जोड़ै जोड़बै? छह कनिया छै हिनकर खर्चा तो जोड़बै खर्चा हम? नहि नहि आँय? कर्जा हमर पैसा जे खर्चा नेने ई छै के छथिन, सधेतै कहत पहिले तऽ कर्जा पैसा नेने छै तऽ ई सधेथिन ई तऽ काम सधेतै। करथिन तहन ने साथ तहन से कहत पहिले ई बिना कामे केने हमर सधि जेतै। कनिया एहन नहि छल ओकरा तऽ हमरा टोला पड़ोसा के मौगी सब कान भरि भरि कऽ बर्बाद कऽ देलकै देखथुन, कान भरि भरि कोन कऽ कान भरि कऽ हैं? कोनक भरम छन भरम छै। कोइ ने कान भरै छै अंगना में गेलहुँ मामा के खिस्सा पसारि देलहुँ कनिया घरवला मानै छै कि नहि कमा कऽ दै छै कि नहि कह जाइ छनि अंगना देखलखिन ने कहियो हिनका अंगना गेलियै ने एना जे बहै छथिन से हिनका मुठर पर तऽ आरो ने कहियो तन कनिये है लगबै तऽ कनि नहि नहि जेतै तऽ ओहि लए कथी हेतै हैं? हमर खर्ची घटि जायत तऽ ओएह ने, हैं? उचित हम तऽ बुझै- चाहै छी जे कोनो मौगी हमरा एहिठाम नहि आबए जे हमरा कनिया के खराब घरक करे लीला जे छन करै छथिन रामलीला घर में उ तऽ लोक देख लेतन है तऽ तोरा संगे रामलीला करिया, तोरा संगे रामलीला करिया, छोड़ हैं? देबन हम तऽ जुआन झीक लेबन हैं? बुझलखिन तोरा संगे रामलीला अपने से करिया जानि तऽ के चल तोड़ तोरा देबन। संगे रामलीला हमरा संगे करै छियै रामलीला करै हमर तऽ जिंदा जला देब ओहि जिंदा जला देब। नीक बात कहै छियनि तऽ खराब लागै छै, हमरा कान घर में कहै छै। की होइ छै से हमरा झा- घर में कोन झाँकी हैत? पड़ै लए जाइ छै। अहाँ जे झाँकी पड़ै लए हैं? जाइ छियै, चश्मा तोरा पिन्ह टोकने चश्मा छै, लगा तू टोकने कऽ। छलियै। के टोकबो के- ने? के टोकरा हमरा? टोकबो ने? केन के टोकबो? टोकरा हमरा? केन टोकबो? केन टोकबो? हे, बुढ़ौरा कहाँ के बुढ़बा कहाँ के इज्जत करै छियै बुढ़ौरा तऽ कहाँ के? बेइज्जत करै छथिन लोकके कहलकै इज्जत करै बूढ़ वाला भऽ लोकके। गेलौ। बूढ़ भऽ गेलौ। कहलकै से पूछे ले आइ तक तऽ हमरा नहि कहलक कि हमरा दिक्कत भऽ है कहाँ गेलियै लड़की काकी मंगला बौआ की सब सुनै छी हम आँय बैसब कथी देखै छियै ठुनी फेर की सब सुनै छी की भेलै आँय रास्तामे भेटल रह चुगली तूहे कहलके एना दिन एहन राति जे कहाँ दुनू बुढ़बा नहि कमाइ नहि खटाइ है भरि भरि थारी खाइ है पड़ल रहै सही बात है निर्लज्जोमे निर्लज्ज छै वएह ने खा के गेलैए बुझी देखै जुठान हेतै पड़ल है जाइ छी बहारे तोहारे निपबै पोतबै की कहै छी हमरा तऽ किछो समझमे नहि अबैए कतऽ कतऽ से पाइ उठा उठा के घरके खर्चा हम चलबै छी लेकिन कमाइके नाम नहि छै। बना के रख देबै कहियो नहाइत रहबै तऽ अपने काट लेतै किम्हरो चलि जेबै तऽ हमरा ओ नहि खोजतै उ हंडी आ तसली खोजैत फिरै छै जे भर ढेर हमरा भेटे आ भर गाँव हम बौआ बुझली पहिले तऽ नहि छलै बुढ़बा एना आब अचानक ओ केना भऽ गेलै अहाँके बुढ़बा मन के- की हम झूठ बजै छी नहि हम बुझै छी अहाँ सही बजै छी बुझलियै बुढ़बा है कतऽ कहाँ गेल हमरा से एगो बोली उ नीक बजै छै जे हम एकटा बुझियौ बियाह नहि ओकर होइ छलै तऽ केना केना कऽ के हम बियाह करलियै आँय अहाँके माय बाप कहलक कि हम ओते दान दहेज नहि दऽ पायब जे केहनो होतै तऽ बियाह करा देब तऽ हम करा देली बुढ़बा से बियाह आ तब जाके जे एते दिक्कत करतै तऽ कोन औरत ई बुढ़बा पर रहतै के बुढ़बा बुढ़ोरा पर रहतै देखियौ कथी खिस्सा पसारने छै एहिठाम आँय कथी पसारने छै आँय खिस्सा नहि पसारै छियै तू जेकरा घर में दिक्कत दै छह नहि कमाइ छह नहि खटाइ छह तऽ केना हाँ। रहतै ई औरत घर में तोही कमा के दै छी नहीं तोही कमा के दै छी केना रहतै घर में से पहिले बताबऽ केना रहतै जेना रहै छै तेना रहतै चौकी पर बिछावन कऽ लेतै तकिया लगा लेतै सुति रहतै हाँ। आ एतऽ अगुआ के टकुआ घोपा रहल है जन्नी से मने गाँवो घर के लोग एनी एकर नहिरा के लोग एनी गाँव के लोग हाँ तऽ सब अगुआ टकुआ अगुआ के ओहिना होइ छै अहिना होइ छै ओहिना होइ छै नहि अगुआ देब अगुआ जब शादी करावे जाने है तऽ शादी तोरा भू जाने है हाँ, गर्दन में तऽ चक्कू हाँ। लगवा देला हमरा गर्दन में हैं? ए बियाह कला एकटा बड़ गरीब लड़की छै हँ एना कऽ लेता एना भऽ जेता कोई तऽ पूछे नहीं छला पूछे मुंह में नहि कोई छला। हगे रे, नहीं छला हमरा किया नहि मुंह में पूछा? कोई मुंह रे, नहीं हमरा छला किया नहि पूछा? तऽ धैन हम एकरा से हैं? करा देलियै देखत जेना बुझा दादा है। पोती नहीं रहते ना है तेरा लग लगै छै कथी से तोरा भूत नहि उतरलो है दिमाग पर हम से की कैलियै? आँय? दिमाग पर से भूत नहि उतरलो या समाद पटबै छी अगुआ के बजा के ला हम समाज आँय? पठेली अहाँके ए हम अपने लिए हमरा चुगली कहलक हन सारा बात ए चुगली कथी कहत अपने भरि गाम चुगली लगबैत रहियै से बुझैया से हम कुछ नहीं जानै छी अगर एकरा दिक्कत देबै हाँ। एकरा हम लऽ के जाइ छी घर है। एकरा माय बाप तार हम दऽ देबै बस अपन दोसर बियाह कऽ लेतै दोसर बियाह कऽ हाँ। लेतै अब एकर बियाह हेतै आब किया आँय? नहि हेतै एकर की बियाह भेलै? हेतै एकरा कथी भेलै घून लागल है आँय? पिलुआ फड़ल एकरा सड़ि गेलै की महकि गेलै छै। हमरा घर के नहि बिगाड़ कहि देलियै घर के नहि अपन बिगाड़। घर तऽ अपने तू कमेबह? बिगाड़ लै छी। सुन सुना ने तोरा कहै छी की? देखा एक तऽ बूढ़ छलह तू बियाह नहि होइ छला केना केना कऽ के झाँपि तोपि के हम तोर बियाह शादी करा देलियै एते सुन्दर मौगी मिलल है कमे भा खटे भा धिया पुता जलमेबा परिवार आगे बढ़ेबा आ एना जे करबह तऽ मौगी जे छोड़ि के भागि जेतौ तऽ की करबह आँय केना तोहर वंश आगे कथी लए बढ़ता छोड़ि केना कऽ- परिवार किया आगे छोड़ि कऽ बढ़ता? जेतै जेता ने एना नहि कमाइ कटाइ छै तऽ भागबे ने करता छोड़ि के मौगी केना रहै घरमे जब ओकरा सिंघार पेटार ओढ़ना पेरना खाना पीना सब कुछ देबह से मौगी घरमे रहै आ एना जे करबह तऽ नहि रहता भागि जेता आ फैसला तोरा हाथमे तू सोचा की करबह नहि करबह नहि नहि भागि जेतै तऽ हमरे ने हँसारत हैत रह हँसारत हँसारत आ विपद पड़तै केकरा ई जेतै झोपड़ी झापड़ी बकरी छकरी है से के देखतै अकेले खाना बनबै कि घर परिवार करबह आब सोचा तू दिमाग लगा बा की करे के है नहीं करे के है जी हम तऽ भाई जकर बेटी है तकरा हम हाथ धरा देबै हे बौआ काज करऽ मे किछु लेकिन काज दिस हमरा मोने नहि जाइए बुझली ना मोन लगेबह तब ना काज के ठनबा आमदनी के स्रोत बनेबह तब ना बात तऽ तू ठीके कहै छै नहि सुधरऽ वाला छी नहि सुधरऽ वाला छी कतबो अहाँ सिखेबै ने ई नहीं सुधर दे तऽ हमर कथी नहीं, लेबै चलू नहीं। नहीं सुधर दे तऽ अहाँके हम नहीं। अपने माय बाप के हवाले हम कऽ देब बस भऽ गेलै कतऽ चल, भऽ जाइ? चल सुनू ना कमेबै हम हँ काम करबह हँ काज करबै पक्का हँ लेकिन एकरो कहियो कनि मुंह बंद कऽ के रहै लए हमेशा देखा, गारि दैत रहैया जकरा तू- सब पूरा खानदान के उठैत रहैया जकरा तू दिल दुखेबा तू गारि देबे करता बात कहबे करता अगर तू नीक जकाँ कमाए लगबा तऽ ओ एक लफ्ज नहि बोलि सकै एकरा चुट्टी पिपरी जे होय तकरा लाति पड़े तऽ काटि ले तऽ इंसान है अच्छा ठीक छै तऽ हँ अब हम काज करबै काज करे जेबह ने जाउ अच्छा ठीक है ई पकड़ा आ फेर आइ के बाद कोनो शिकायत नहि आबे के चाही नहीं, नहीं, कोनो कोनो चीज के शिकायत दिक्कत नहि होय के चाही नहि कोनो शिकायत नहि चल ठीक ई लिअ हँ चल आ हम नहि हैत तऽ हम परदेश चलि जायब कमाइके लेल एहिठाम काज भेटलै तऽ भेटलै आ नहि तऽ हम परदेश चलि जायब